मे आयल। हर व्यक्तिके अपन मत रहै छै, ओ अपन बात विचारके दर्शाबऽ चाहै छै अलग अलग माध्यमसँ। तऽ हमरा बुझाइए कि ई बैसार बहुत ही इंटेलेक्चुअल तरीका छै एक दोसरसँ भेँट घाँट करऽके आओर अपन समाजके जे अपन सन्देश अछि से पहुँचाबऽके। तऽ 19म बैसार छलै आओर बहुत बहुत नीक लागल। आओर आइके कार्यक्रम तऽ हम बुझै छी एकदम सफल भेल हँ, कियाकि एतेक शान्तिसँ बैसिकऽ हमसब एक एकटा कविता सुनलहुँ जे हम सोचि नहि सकै छलहुँ कि एतेक पेशेन्टली लोक सुनथिन। तऽ बहुत नीक रहल। मुम्बई साहित्यिक बैसार आओर एहि यात्रामे मिथिलानी सभक सेहो, मतलब स्त्री वर्गक सेहो सहभागिता आब देखल जा रहल छै। ई आगाँ आओर कोना बेसी होइ, संख्यामे वृद्धि होइ, एहि सब एहि विषयपर अपने किछु अपन प्रकाश। एक दोसरके देखैत मैथिलानी सब लिखै छथिन आओर मैथिलानी सब हमरा बुझाइए कि घरपर रहै छथिन बेसी, जे वर्किंग नहि छथिन, तऽ ओ ई सब बहुत ज्यादा नीक तरीकासँ लिख सकै छथिन। किछु मैथिलानी सबके जखन हम मौका देल जाइ छै तऽ ओसब जखन लिखै छथिन, हमसब अपने आश्चर्यचकित भऽ जाइ छियै कि एतेक सुन्दर केना लिख लै छथिन। तऽ बहुत बढ़िआँसँ भऽ रहल छै आओर प्रोत्साहन भेट रहल छै। जी जी, बहुत बहुत धन्यवाद। साहित्यिक बैसारमे एखन धरिक यात्रामे एहिठाम प्रोफेसर कृष्ण कुमार झा जीके योगदान अतुलनीय रहल अछि, किएक तऽ बिना हिनका संरक्षणके, बिना हिनका मार्गदर्शनके ई बैसार एतऽ धरिक यात्रा नहि कऽ पबैत। आइ 19म बैसार अछि। हम जानऽ चाहब गुरुजीसँ जे एखन धरिक अनुभव केहन रहल? मुम्बई साहित्यिक बैसार जे हमर सबके परिकल्पना छल जे हम जतऽ आयल छी अपन संस्कृति, अपन भाषा, अपन साहित्यके विस्तार करब हमर सबके दायित्व अइ। आओर ओहि विषयमे काफी चिन्ता छल, किएक तऽ मुम्बइमे एहि तरहक कोनो गतिविधि मैथिल समाजमे नहि छलै। बहुत तरहक गतिविधि होइ छै, लेकिन साहित्यके प्रति रुझान नहि छलै आओर ई यात्रा कठिन छलैए। जे हमसब 10 गोटे, 15 गोटे, 20 गोटे, 25 गोटे बैसि कऽ रचना करैत गेलहुँ आओर किछु लोक अयलाह, हुनका उत्साहित करैत गेलियनि, जकर परिणाम आइ भेट रहल जेकि जखने ओहिके प्लेटफॉर्म देलियै तऽ एकर सम्भावना बहुत पैघ छै, ई बहुत दूर तक जायत। आइ जे अयला है ओहिमेसँ 50-60% महिला आओर पुरुष एहन उत्साहित भेला है जे हमरा सबके आब जे मासिक बैसार अइ ओहिमे आइ 32टा नहि पढ़ऽ पड़ल है, ओहिमे 32टा 40टा हमरा पढ़ऽ पड़त। एहि सिचुएशनपर आबि गेलै, हम अपना उद्देश्यपर आबि गेल छी। कहब सब गोटेके आउ, कविता जे छै से मोनक भाव होइ छै, कविता जे छै से कथा होइ छै, आओर कविता जे होइ छै से व्यथा होइ छै। अपन कथा व्यथा सबके लऽ कऽ अहाँ सब बाहर आउ, ओकरा लिखू। ओहिमे जँ कोनो प्रकारक आवश्यकता छै जे ओकरा केना बनायल जाय, रस, छन्द, अलङ्कार, ई सबके जानकारी हेतै, धीरे धीरे हेतै। पहिने लिखब शुरू करू, बाजब शुरू करू। जहिया हमसब लिखऽ लागब, बाजऽ लागब, मैथिली आगाँ जेतै। बहुत बहुत धन्यवाद। जी जे एकटा नीक कलाकार छथि, उद्योगपति छथि, समाजसेवी छथि, नेता छथि, राजनेता छथि आओर सङ्ग सङ्ग एकटा नीक सहृदय कवि सेहो छथि। नमस्कार, हमर फूल कुमार झा परिचय देबे केलनि। सच्चाइ ई छै जे ठीक छै, हम एहिके निमित्त बनलहुँ। एहिके हमरा खुशी अइ कि जे आइ जे मिथिला दलानपर जे हमरा एहिठाम गोल्डन नेस्टमे जे अइ ओहिठाम 18टा एहिसँ पहिले कार्यक्रम भेल आओर ओहिके बाद आइ 19म एतऽ भेल। आओर एहिके जे किछु छथि, हम तऽ इएह बुझै छी जे आइ हमसभ अगर एकटा सामाजिक आदमीसँ एगो कविके रूपमे चिन्हल लोक चिन्ह रहल छथि जे भाइ इहो एकटा कविता पाठ कऽ सकै छै, जेना धर्मेन्द्र जी कहला, तऽ हिनकर पूरा क्रेडिट आदरणीय विनोद कुमार झा सरकार जीके जाइ छनि आओर पंकज जी छथि, समस्त टीम, प्रोफेसर साहब छथि, धर्मेन्द्र जी स्वतः, हिनका सबके देख देख कऽ ई भेल जे नहि, हमरो सबके करक चाही, केलहुँ। आओर आइ 19म बैसार एहि स्तरपर आयल जाहिठमा कि 25, 30, 40 आदमी रहै छलै, सैकड़ो आदमी हमरा सबके बीचमे छथि। तऽ ई कारवां एहिना चलैत रहक चाही। भाग्यवती छथि माय सुनैना, और ई सौभाग्य सुनैना के भेटलनि जे परिछल श्री भगवान। हम शुरूसँ हुनका आग्रह करै छियनि, मगर ओ नहि आबि रहल छथि। हम आग्रह करबनि कि सरकार से कृपया अपने मंच एहि पर आबि कार्यक्रम में और ओहि उपस्थित सब तमाम हम कवि एवं सोझे रचनाकार द्वारा हर विषय वस्तु पर प्रस्तुति देल गेल। आब कार्यक्रम अंतिम चरण में अछि। आशा करै छी जे मुम्बई साहित्यिक बैसारक ई श्रृंखला एहिना आगाँ बढ़ैत रहए आओर मुम्बईमे साहित्यिक गतिविधि जे शुरू भेल अछि ओ निरन्तर चलैत रहए। हुनका निश्चित रूपसँ लगतनि, तैँ कमसँ कम समयमे अपना एकटा निश्चित समयमे एकटा कविताके पढ़ि कऽ मुम्बई साहित्यिक बैसारक एहि सुन्दर सन कार्यक्रममे अपने लोकनिके एहि सोहरके सङ्ग हम विदा लऽ रहल छी। अपने सब एहि सोहरक आनन्द लेल जाउ। आशा अछि आगू एहि तरहके कार्यक्रम होइत रहत, चलैत रहत। जय मिथिला, जय मैथिली, धन्यवाद।